देखू देखा देनी साड़ी छै ई। ई दए दियौ, ई एकटा दए दियौ बुढ़िया। देखी छौड़ा के आत्मा, हे भगवान, गौ बाबू गौ बाबू गौ, आब तऽ देहमे आगि लागि गेलै हमरा, आब तऽ हम खेला लगा देबै। कोइ दै खटा बैठ तऽ माय लए दरबर दे ना ना आबै। कथी खून करबी तू? तू खून करबी ओकरा? खून करबी हे? छोड़ देबी ना। गौ बाबू सब खून। कमती में 2-4 महीना 6 महीना हाँ, हेतै। किछु बर्दाश्त क्या कर रहू। ये my P लियो ना, ये my पियो ना। ने हम पियो। गै, तोरा कहै छियौ तऽ एक बेर कहलियौ तोहर कुछो लए के अयबही ओ नहि खेतै। आँय, आ तब तू पानि लए कऽ आबै छी की कहाँ लए कऽ आबै छी, हाथमे नहि ने कहुना समधिन भेल। फट ना, तू निकल आ, हमरा ने तोहर बोली ने सुनाइ। देखै छियै केना केना बजै छै। नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ के नया वीडियो देखे ले नहीं मिलते, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए दियौ। कहै छी की करै छलै, पूरा एक बार लै छलै। हम तऽ अङ्गना आबैत रहियै खाय खातिर, देखै लए देखै छियै पूरा टाटमे सटि गेल। हँ, हमर ई बेटा छै बुरलेल, हमर पुतोह, ई तऽ एकरा मति घुरा देलकै, की केलकै नहि केलकै। कहै छी जे की बजै छै, खून कए देबै एकरा हम, खून। केना करबी तू? खूने कए देबी, स्वर्गे पठा देबी, स्वर्गे। हाँ, जा जा मन फुरै छै सएह सएह करैत रहै छै, सएह सएह। एक बटेरके देहमे दम नहि छै, गोटी दबाइ खाइ खाइत मरि गेलै बुढ़िया। घुरि पुरि के आबै छै, उठा उठा अंगना में पटकैत रहै। गोटी दवाई खाइत खाइत मरि गेलै तऽ ओकरा वही हिसाब से ने रहना चाहिए। ये पानि पिया ना, कते अहाँ सब फरियब, हमरा हाथ से नहीं पिए छै पानि। कम सो लेना घुरे। पी मैं पी ना, हम बेटा छियै ने गे। नहि पीबै हम। पी ना गे। देखू ना चोट लगलै। मरि जेतै, हमरा अनाथ बना दिया, मटुगर बना दिया। तू तऽ अखनियो वएह छी। केना के छियै? अखनियो तू कुछो ठीक छी। छै तऽ माय तऽ छै, माय कहै तऽ छियै अंगना मे कोनो से आबै छियै माय गे, हमरा से कुछो छै, हमरा फुलचोभी से कुछो छै, बीरपुर वाली से, सब तरी वाली से कुछो, माय कहै के तऽ अधिकार छै अंगना मे हमरा। यौ, से बात बुझलियै, एक से दिन राति दिन राति 3 बजे धरि नहि सुतऽ दै छै, गुन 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 कान लहे, ई बीरपुर वाली एना केलकै, बीरपुर वाली एना केलकै, बीरपुर वाली ओना केलकै। बलो से बल लगल रहै छै, छी। लगल रहै छै। तब तऽ एही बात पर मन तऽ रहू ना, हे, खून हे, दुआरे पर चलू ना, दुआरे। चल, दुआर पर नहि छौ, चल। ओना कथी लए करै छथिन बाबू, जाइत ने दुआरि पर छोड़ि देथिन ने। दिया देतो गो, ई मारतो हमरा, सोधि कऽ खेतो, ओकरे हाथक हमरा मौत मृत्यु छौ, नहि जीबो हम, इएह हमरा मारि देतै। हटा ना, हट। रहू ना यौ, हट, कथी हट, करै हट। छी? बजै छै की सुनै छी, इएह हमर जान लेतै। खून करतै ई। केना रे, हमर दादा परदादा हटा राम ना, लक्ष्मण बीचे जानकी। मे अहूँ जे छै ने। जो ना तू दुआर पर, जो ना। बीचे मे जो ना कहै छौ। जो ना दुआर पर, जो ना तू। ए, बाप रे बाप, तोरा जीवन उड़ा के राखि दै। ए, सुन ना, तो है। एकरा ले घर के रख। ढन ढन के आवाज ओकरा मुँह ताकैत रहै छै, बुझबे ने करै छै, माहौल गरम भए गेलै। अहाँके कहै छी समझी ने, जब बुझै छै दिमाग के ओते कड़ा छै तऽ मेजबान हो एक रति लौ से होना चाही। ओहि ने नागलो जल्दी चोट जाइ के। के। गै, कथी ले झुकै छी गे? बोले बीपी ने लो भए गेलै। ले ने चल कोनो ठाम डॉक्टर। कथी ले कानै छी तू गे? कथी ले कुही बाबा कानै छी माय तू गे? हाँ? तोरा आर के नहि जिया देबह हमरा समझिन के मारि कथी देबह। भेलै, कथी भेलै माय? ना ना घुसकू ना, घुसकू ना ना, कथी भेलै माय? गेल कानै छथिन ई। मरतै ई, ई मरतै कहियो। कथी भेलै से? बाबू मारलकै। बाबू ओ बुढ़वा गेल मारलकै माय के? केहन गेलै एकर मौत मरा गेल छै। उठा के पटक दै छै, की भेल छौ ओकरा? कथी भेलै नहि माय? भेल गेल छौ। मारलकै या? कथी ले मारलकै? तऽ ओ पकड़ि कऽ उठा लेने रहै, ताबत गेलियै गेलियै ताबत तऽ बचि गेलै ने तऽ आइए मुड़ी तोड़ि देतियै। इहो पूरा सबटा एकटा ने एकटा घर में नाटक लागले रहे छै। चुपत ना, नहि कानत ना। गै, जवानी में कहियो झगड़े नहि होइ छलौ, हँ? अखनी बुढ़ारी में कथी के झगड़ा तोरा होइ छौ? कते टेंशन छौ तोरा के? भेलै कथी बाबू? कथी ले मारलकै से पुछियो ने ओकरा से। माय, कथी भेलै, कथी ले मारलकै हिनका से कहू तऽ? आँय, जाउ ने दुआर पर पूछही बैठू। सएह गप पूछही। जाउ ने दुआर पर बैठू के ने। हेत। अपने कानैत कानैत घामे घमे छै आ बीच में बैठल रहै छियै। गल मारलकै हिनका से कहू तऽ? ओहिठिना ठाढ़ भए कऽ सुनैत रहियै, वीरपुर वाली आई बौआ गप करैत रहै छोरा राम खेलना, दुनू टा साड़ी और निकालना रे, वएह लए बजैत रहै किछो किछो, वएह लए सुनैत रहियै ओना से बुढ़वा। तोरा जे कुछो बजै छलियै हम लोग दुनू प्राणी, तोरा नहि सुनल गेलो कि अल्टर बजै बजलियै तोरो और दए ओकरा दए, तऽ हमे छलियै ने तोहर बेटा के, हमरा बोला के तू नहि कहि सकै छी। आ बुढ़वा तऽ मारि खा सकै छी, कहियो चलि जइहा एहिठिनासँ ऊपर आ तोरा नहि रहल जेतौ तऽ ऊपरो से भागि के चलि जेबौ हम ओतौ कै दिना हिनका समझाबै छी कोन जरूरत छै ओते करे के अपन खाय से सुतै से मतलब राखते नहि होते तू नहि बुझै छौ नहि कोई नहि बुझै छै अंगना दुनिया संसार में तोरा से बेसी कोई नहि चुपू ना हम कते एकरा बाजै ईयरफोन लगल छै ई बड़का एफएम भए गेल छै ले खो के बुझैत रह बुझैत रह तू माँ ओते कथी लिए अथी करै छथिन से कहू तऽ कथी नहि रंग खेलना के मन घुरा लेलकै य तू नहि बुझबह आब देखी, मन घुरा- वीरपुर वाली नहि घुरेलकै मन चल चल मन घुरा कुमति सुमति भए गेलै अंगना में राय छित्ती आब रहतो धान नहि मारलकै मन मति चलि एलै सुमति जे रहै सबके मति एकठिन से छिती रीति उठाउ तऽ नहि बिना मतलब के कुछो से कुछो देखल चल टेंशन से मरै छियै चिंता से जे हमरा घर दुआरमे एहन कहियो नहि होइ छलै से आब होइ छै कहियो नहि छै एहन कहियो नहि गो गो बाबू खेलाय अन्न पानि होइत रहै छौ टेंशनसँ मरै छौ एहि सब तरी वालीके अते हमरा धनि ढुकि गेल छै ने मुँह सच्चू बेदरा कहियो ने कोनो चीज बजै छै कहियो नहि आ तकरा केहन के हेफ होइ छै ने जे हेफबे करै छै माय कथी बाजै छथिन ई? आँय बिना मतलब जा अपन मन के की कहै छै भरा के नहि निकालै चिंता नहि होइ छै एकरा बिना मतलब के कुछो से कुछो बाजैत रहू कथी भेलै हिनका आब से कहू तऽ की हेतै हमरा तऽ उहे तऽ पूछै छी तू कुछो न बुझै छ शुद्ध मूर्ति छ तू जहाँ जहाँ कहै छ सएह सएह करै छ लेकिन दुख पाबह दुख बुझबह तू तोरा दशा हेतह हमर गप सुन तू माय दशा नहि होतै कथी लए दशा होतै हम ककर कथी बिगाड़लियै से हमरा दशा होतै से कहू तऽ ई तू भगवान पर भरोसा देना छ लेकिन भगवान पर भरोसा नहि काम करै छै आब भगवान नहि करै छै काम लोक काम करै छै सौ दिन लोग गलत करै छै तऽ एक दिन सही हेबे करै छै माय देखलह ओहि दिन ए बेटा कोइक के जनमल हा बेपछ भए गेलै दुनियामे तऽ आब तऽ साउस ससुर आ घरवला आ गाम समाज आ लोक की कर सकतै साड़ी जलाबलकै देखलह हमरा लए माय बियाहमे ओते साड़ी एले छलै छेबे करलै ओकरा दीदी लए नहि छलै तऽ ओकरा नहि देतै कीन के से कहू परोछो बात छै ओ मौगी कहलकै कनिया जे ई साड़ी देबै सप्तरी वालीके ई साड़ी देबै मैयाके ओ कहलकै लेकिन रंग खेलना नहि मानलकै झपटि कऽ लए ले हाथके नहि अहाँ पिन्हू ई तऽ ओ बुझलकै की से ई अहाँ बेसी लिअ कीनऽ पड़तै फेरो हिनको लए तऽ साड़ी छेबे करलै हमरो लए साड़ी छेबे करलै तऽ कथी होतै बेसी साड़ी की तऽ उहे बात छै ने चलो ने उठो ने कथी ले बिना मतलब के गुदुर गुदुर करि के बैठल रहै छथिन फेरो सुनतै बाबू तऽ की कहतै हिनका से बाबू कहतऽ की करतै बाबुओ के मन घुरा लेतै कुछ दिन में तू की बुझै छह हे भगवान ई सब नहि होइ छै माय मन घुरा घुरी करै छथिन ई। घुरा लेना छै छोड़ा के मन घुरा लेना छै तब ने एते नतीजा लगलै बुढ़बो के मन घुरा ले हम कहै छियै ई बात तू हमर बात पर हाथ ये तऽ तू देखैत रह आ छोड़ू जे हेतै ने से होतै कोनो जरूरी न छै तू हमर बात सुन कथी कहै छथिन आब हमरा कथी देखो उ जे छै ने उड़न खेलनाके पजिया लेलकै तोरा एकटा बाल बच्चा नहि छौ घरवला बेपच भए गेलौ तोरा कोन गति हेतौ तोरा जीवन जीविका लए ने मरै छियै हम टेंशनसँ जे केना के रहतै सब तरी वाली घरमे माय यै बेसी आँखिमे नींद नहि होइ छै सुतै छियै राति कऽ से भरि राति जगले रहै छै तोरा टेंशनसँ ओकरा ओ चीज अपने एहसास भऽ जेतै कि हमरा दोसरो घर वाली यऽ दोसरो घर नहि जे भरि भरि राति जगल रहै छी ई ई तऽ बात के बुझतै फेरो कानऽ लागलै ई ये माय कथी लो ते सोच सब सब गोरे के ये गति जा तोरा छानि देना छै दशा हेतौ तोरा बुढ़िया को कथी कहू हम केना के समझाउ फेर बाबू एते कोनो से तऽ चारिटा बात कहतै एकरा कहतै तऽ की करबै ओहो छै ओही मे सँ फेरो एकरा हॉस्पिटल जायके छै हिनका आँय 10 बेर जाइ छथिन हॉस्पिटल तऽ मन नहि भरै छै से कहू तऽ मन की भरतै हमरा छोड़ दो जे जे होइ छै ने हुआ दो चलू कतऽ जेबै जेबै कतऽ चलू हमर बात तू आराम सुनबे नहि करै छह एको रत्ती ने तू कानमे लै छह हमर गप हम जाइ छियै काम करै जे की कहै छै हमर साउस एको बेर नहि हमर बातके ई वैल्यू करै छै आ ओकरे खातिर नहि तऽ हम कहै छियै लेकिन नहि कान बात दै छै कोनो सवाल नहि करै छै ये माय लौ तऽ केस बान्हि दै छै अहाँके माथामे जट्टा पड़ि गेल हमरा अपने भगवान बड़ हाथ गोड़ देने छी तोरा से हम नहि केस खोखरे लए राखने छै जट्टा छै या ढील छै या लीक छै ने हमरा कपारमे छै तू हमरा लग से जा तू हमरा नहि सोहै छ खर भरि नहि सोहै छ तू फुटली एक हम तोरा देखै लए चाहै छी तोरा हमरा नजर से तू दूर रह आइए माय हमरा एकटा बात कहू तऽ कते दिना ई रिसायल रहथिन से कहि तऽ ई लड़ाइ झगड़ा करै छथिन आ करबाबै छथिन तऽ नीक लगै छनि मिल जुलि कऽ रहथिन तऽ नहि हेतै पुतोह छै आ साउस छै एहन पुतोह नहि देखने रहियै दुनियामे घर के बिगाड़े वाली आ सास पुतोह के ई मिलान राखे छै केहन न मिलान करे वाली भए गेलै छेद करे वाली बड़ संपत्ति राखे वाली आ सास ससुर के राखे वाली आइए माय हम अगर पुतोह छी तऽ हम हिनकर सेवा नहि करबै तऽ टोल पर लोग आबि कऽ करतै सेवा एकर हमरा से कहू सेवा करे वाला और बहुते छै हमरा तोरा सन सन बहुते छै माय ये नहि नहीं करिए पिलुआ फेर देते ना हम ओहिना पिलुआ हमरा घिसिया के फेंक देते लेकिन तोरा हम नहीं भिरत दे हम एक ठोप नहीं तऽ हम एकर पुतोह नहि छियै नहीं छी हमर एकटा गलती करना से हमरा एते बड़का सजा नहि देत न माय धिया पुता माइए बाप लग जाइ छै हम एकर धिया पुता छियै ई हमर माय छियै तऽ माये लेने रहब सहैत सहैत बर्दाश्त से फाजिल भए गेलै जतबी देहमे सह सकबै ओतबी ने सहबै बेटा रह या बेटी रह या पुतोहु रह सहै से बर्दाश्त से फाजिल भए गेल छै हमरा ई सब कहलखिन न मिल कऽ रहै लए तऽ हम मिल कऽ छियै तबो ई सब कथी लए रिसाइ छथिन कथी लए दुख करै छथिन मनमे हम से कहै छियनि हिनका नहि करैत मिलजुल कऽ रहैत कहियो न तीन काल में एको काल ने हम रहब तोरा में मिल कऽ तोरा जे मन हेतौ से करियो जा ये माय हे हम ओकर पैर पकड़ै छी गोर लागै छै माय गलती भेलै से माफ करि दो तू न माय फटाक भाग निकाल। पैर पकड़ै छी हमर कथी भेलै कथी लए एना करै छौ गे आँय? कहाँ कुछ भेलै मतलब तू सोहर सोहर जाइ छी ओकरा गोर लागै लए तो आइ तक बुझलिही जे मन होइ छौ सएह करै छी आइ तक बुझलिही ये कुछो एना ये कहै छौ एकटा गप ओ बुढ़िया छियै हे साउस होइ छै एकटा साउस जकाँ आइ जिनगी बीतल जाइ छै एकरा दुआरि पर हमरा हम तोरा कहलियै गै दाइ लक्ष्मी सरस्वतीमे गुजर चलैवला नहि छौ कालिएके रूप धेने रह आ हम महादेव के कसने रहबै चुप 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 तू नहि, हमरा बजै नहि दै चुप तू तोरा वजह से सब चीज भए रहल छै हमरा वजह से आइ केना धूस दऽ कऽ ठठिया के हाँ गिरा तऽ कथी भेलै माय रहै तऽ मारि लेलकै दू चमेटा कथी भेलै देखी जा गेलै वएह छै माय दसना के अपन माय मरि गेलै तऽ उएह भेलै सौसे भेलै माय ने अखन नहि ने कहना चाही से गप हमरा रहैत मे तोरा गोरघटिया देलको पैर पाबि कऽ खसली हाँ तू देखली गोल गटिया देलको उठा हमरा कहते जा काम करियो से कहैत रहे नहि कह तऽ हमरा रहल जेतै फूल चोभी ओना जे करतै तऽ देखल जेतै गे धिया पुता के देखबै दुख तऽ तू अंगना आबै छी कथी बने गोहाली में सुतल रहती सुतल रहती ने सुतल सुनै सुतल सुतल हम सहज कथी नहि भेलै गेल। से कथी भेलै बाबू कहाँ कुछ भेलै ककरा में गेल गोर गठिया देलकै कहाँ ककरो यहाँ के ए ना ओ तऽ रोड पर झगड़ा होइत रहे ना तऽ एकटा धिया पुता के मारि देलकै नहि बाबू अखनी कहल के हम ओतऽ दुआर पर सुनलियै कि जे हमरा रहैत में गोर गोटिया देलकै तऽ यहाँ एहिठिना करै छियै की पहिला चरण हम समझा दै छियौ आब जे देखबो आइंदा से बात तऽ एहि सबके हम मुँह नहि देखल लगबो हमर बात के ध्यान दै छै यहाँ एहिठिना करै छियै कि जे नहि देखबै नहि रहबै नहि देखबै गोर गठिया दै बेच बेच कर ये लिया कोनो एहिठिना मारि। ढेरी लगल जे घर में भूजी भांग नहीं अब दौड़ो गई पर संपत्ति वाला देखै छियै केना केना बजैया आब की करबै रहल नहि जाइ छै तब उकटा पेट पैठ नहि भरैया जाबैया ना ओना चुगली नहि लारै छै पेट नहि भरैया अपना घर में माय बाप से जाके पूछै छै कथी लए हँसी आय हँसल घस घर के कथी लए बर्बाद करै छी हम ई बर्बाद करै छियै बाबू ए, कहाँ हम कुछो बर्बाद करै छियै समझौता मे छै दुनू प्राणी एकता भेलियै बाबू छै हमरे दिसन बुढ़िया के रदी नहि छै करै छै तऽ कहलियै मिल वएह जेतै। बुढ़िया की की दशा करै छै से हम नहि बुझै छियै भरि खूब दिना दशा हौ। करै छै की खाय लए नहि दै छै अगाड़ी से थारी छीन लै छै टॉयलेट जाइ छै ढका मे ताला मारि दै छै हम नहि देखै छियै पार्टी हम नहि देखै छियै। अथी पढ़बै छै। अहिना गेलियै ओहि दिना टॉयलेट बाल्टीन लए कऽ बाल्टीन हाथसँ झटकि लेलक ले छोड़ दे जो कहै छै खेबही या ओहिमे गोबरेबही से हमरा कहै छै तोहर बात तोहर हमरा रीस उठे हमर बात तऽ तोरा खब डाह जकाँ लगै छौ नमस्कार हम राम खेलान जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ का नया वीडियो देखे ला नहीं मिलते ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए दियौ। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।